आयल सब। बेसी हाथ हमरा लग चमकाबू, ऐ, हम कहि देलहुँ हम। एना किया करै बुझलियै कि छी? नहि? साफ से साफ जकाँ काकी, रहू। बाप तऽ एगो सुतै ला पटिया नहि देलकै, ने पानि पियै ला लोटा देलकै, ने थारी देलकै। आ तै भिखमंगा बेटी के देखा ने, आँय, पलंग लगा कऽ समंग डाही रहै छै पड़ल, एकटा घर के काम काज नहि करै छै। केकरा घर में अखन थरिया बर्तन होतै? ई रौत का हरा हरा शंखनी ये छै एकटा हमरा जिंदगी में आबि कऽ ई हरा शंखनी जखनी उठै छै तखनी भनभनाइते उठै छै। कते राजकाज तू करै छी जते भनभनाइ छी, हाँ? एगे तोहर बाप जे छै से भिखमंगा दलको होना हे, जे हमर पदुआ बाप घर नाम मुक्ता। लए नहि सकै छी, नहि तऽ जेने से कए देबौ झाँपि हम। देबो अखनी की निराश झाँपबी? तैने। हाँ? एकटा घर घर नहि बाहर आब, अपने हम बाहर आब। आ निकल के चल जात रह। आ कर भी काम तऽ चुपचाप कर, से बुझि जाही। एन हम काम करबै तऽ कहे ने काम बाप करतै ना जे छै से बर्तन तर किया ई रतुका दूगो लोग के बोला के आनी। दुगो आ लोग देखै छै। चारि गो लोग के 50 चारि लोग लोग तऽ हमरा थूक कोइ देबो नहि किछो कर सकतै, से हम तोरा कहि दै छियौ। आ बर्तन भरा अखन धरि कि नहि मायने चाह कतऽ गेलियै? भोरे उठि कऽ। मैया के मैया ढिठगर कनिया के बाबा लोकनि आए के निराशी हम बर्तन मजबो। तऽ के मायते हाँ? बर्तन तऽ? अहाँ करऽ पड़त सब चीज, आ नहि सब करबै? दिना तऽ हमे करियै, लोक के कथी लए हाँ। पुतहु आबै छै, देखै छै लोक के पुतहु के। आ नहि आ जे छै से करबै आबै छै तऽ भानस अलग भनसा रहू, को। अलग अलग रहू हमरा से। करबै तऽ भनसा भात करू, आ तोरा नहि करबै सब तऽ अलग रहू। तू हमरा से भी नहबे, तोरा हाँ, से भी हम नेबै। हमरा तोहर मुँह देखै के काम नहि छै, हमरा मुँह देखै छै तऽ हमरा मारबो थापर के मुँह के दांत जे छै से निकल के बाहर भऽ जेतौ। ककर मुँह के दांत? ले, ले कर के देखाबू तऽ, ले कर के देखाबू तऽ, तोरो तऽ दांत देखै छै हम केना हाथ तोड़ै छियै। तो ज्यादा करबी तऽ कान पर के कथी तोड़ ज्यादा देबै। करै छियै? आ ता कथी? बूढ़ हड्डी या एक बेर मचारि दए तऽ चलि जाइत रहबै, कहियो उठि कऽ पानिओ ने पीबै, से कहि देलहुँ हम। अच्छा ई पहिले कह, बाप तोरा जे छै से आँखि देख बाप के गगरी उखड़लन कि माय तोहर जे छै से निराशी धोछिया हमर बाप, सिखेलको हँ। हमर माय ओकरा केना बज्जर बजर खसतै, ठनका केना गिरतै। बजर खसतै, ककरा बजर तोरा खसतै? बाप के तोरा माय के अहीं के बजर खसत, अहीं के बजर, निराशी अहीं के ठनका धोछिया के। गिरत। आ तऽ तू सामने भीन हेबी। जाबत कहियो। ककरा लऽ कहबी भीन गे? हमरा हमरा लऽ लऽ कऽ, हम अपन सिया लए तऽ कऽ जो ने सिया लऽ कऽ, हाँ। जो माय बाप लगन जो ओतऽ माय जा कऽ बाप भीन लगन। भीन कथी लए जेबै माय बाप लग? ई पहिले कह, इएह पाठ जे छै से तोरा जे भौजाइ तोरा माय के पढ़बै छलो। कथी हमर भौजाइ अहाँ जकाँ नहि छै, हमर माय अहाँ जकाँ नहि छै। ई पहिले कह के निराशी जे टोल में देखी तऽ एक गोटा के निराशी। पुतोहु एना साउस के करै छै, तू और हमर दियादरी छै तोरा से भीन हेबो। आ जा तऽ टोल पर देखाबो तऽ एकोटा के साउस पुतोहु अहाँ मारबा करै छै। निराशी ई बात लेला जी पर हम काटि लेबा धोछिए बेटी तहिने। बेसी बाजू ने करबै तऽ राजकाज सबटा करू घरमे, आ नहि करबै तऽ चुपचाप निकल के चलि जाइत रहू। हम निकल जतऽ मन हेतै ततऽ। तोरे कम एक ए, बाप रे, कहै छै कि देह मे तोरे दर्द के मार सत मारला सब झाइटे के राखि देबो। हटा। झाइट देबो अखनी, हाँ? निकलू तऽ, निकलू ना करबै राजकाज। मैया गे आ करबै मैया। तऽ सबटा करू। आ दूगो लोग के आनबो तकर बाद बज्जर खसतै आगू आके। दुइटा जे लोग। हम जे छै से की चार करतै नहि हमरा सारा बेटा के कोइ फांस नहि लेतै, किछो छै पकड़ करे नहि वाला, सकै। ककरो बाप के कमेला नहि खाइ छै जे कोइ एतऽ हमरा किछो करे। जेहने मनसा तेहने फल, आ जेहने आंगन तेहने घर। कथी भेल छै हमरा? तऽ की ताहि भेल दुआरे छै? तू जहिया से अयलहँ कुलक्षणी, हाँ। जे हमरा जे छै से आइ एकदम जे आयल आयल पर लगा जे ई नहि लक्ष्मी कहै छै, हम राशि। जहिया से ले आ तहिया से जहिया हमर घरवाला दूटा टको कमबै छै। कथी टका अहाँ कमबै छै? जकाँ आ रहै। कुलक्षणी आगे मुँहे के नहि बढ़ऽ देले, तू पाछू में रह, तू हमरा से भिन्न हेबी। जाइ छौ समाज में दूगो लोग के जे कहै लए, बाजलियै से चारि लोहिया आब थूक जे देतौ। बाजबै ओकरा कुलक्षणी धछिया लक्ष्मी, तहिने निकलू गे, जा, तू हम जा। निकलबै। आबै छौ आइ दूरा पर से, आ तकर बाद बाप से आइ भेंट कराबै ए छौ। बाप से भेंट करा, एकरा हम छोड़ि देबै। माल जाल एकदम से खेत में कऽ दऽ धोचिया दै छै। मौगी के आइ हम एना सुनू की भेल एना धोचिया धोचिया जाइ छै दूरा पर ये कनिया की कहूँ, कहै छै ओ दाता दिनकर सबके पुतहु दिह, लेकिन हमरा सनक कुलक्षणी पुतहु केकरो नहि दिह। ई की बजै छी अहाँ? एना किया कहै छियै पुतहु के? कनिया अहूँ सब साउस पुतहु छियै, उ तऽ आइ तक छियै। अहाँ साउस के कहैत हेबै जे हमरा भीन भो कऽ गै भीन के रोटी खेबै आ नहि, नहि, कुल्ला राज करबै, कहै छियै? गै मे नहि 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 नहि, ई हम तऽ जुबान पर निकालि नहि सकै छियै अहाँके भूलो सँ। बाते सुनि कऽ कनिया कान पकड़ै छी, हमर ए, धोछिया हमरा नहि, कान कान- पकड़ि पकड़ि उठा उठा पटकैत रहैया। से कथी लए? कहै छै कि जे हम आब तोरा नहि देबो बना कऽ खाय वला, आब हम जे छै से हमर से कमाइयो गै मे। आ तकर बाद हम भीड़ हम आ थकिया थकिया के माय के मोटगर करतै, नहिरा देतै। काकी उ किया भीड़ है ला चाहैया? कथी के दिक्कत छै? अहाँ एगो साउस छियै, ने कनिया, दियादनी ने ने गोतनी दिक्कत कोइ। कुछो के दिक्कत नहि, कुछो के नहि। आइये जे हाथ काबू जे रहे कोठी भंडी मोगिया के सबटा हम दऽ देलियै। हाँ। आँय, से किछु तऽ नहि हम रखने हाँ, उ छी। तऽ देने छियै, भरि ओहिके दिना बाद ने हम खेतमे देखऽ रहै जाइ छियै चूल्ही तर जे कते बनेलकै आ कते जे छै से मौगी खाइ छै की करै छै, एको बेर हम देखै लए नहि जाइ छियै। आ नहि हम लड़ाइ झगड़ा करै छी। मौगी जे छै से पाठ पढ़ेलकै, आब छौड़ोके की कहाँ, छौड़ा आइ 2 महीनासँ पाइ नहि दै छै आब हमरा। गै मे। एको खाद पानि आर जे खेत उत केलियै से ओकरासँ ओकरासँ जेना तेना कऽ हमर बेटी पैसा भेज देलकै रहए जे माय गे कुछो नहि कुछो दैया कमा नहि कऽ? नहि जे कुछो कुछो खाइ लए, तऽ ओ हम खाद पानिमे लगा देलियै। आ से जाकऽ ई की कयलक, हमरा तऽ आब किछु नहि कनिया अथी होइए। ई चकठवा बात ने मरचा मौगी के कहै छै हम भीन हेबै आ भीन भेलाके बाद नहि बुझलियै जे आब करतै जे थकिया कऽ अपन साउसके मोट करतै घर बनबै छै ने हाँ तऽ वएह आब हमरा बुझाइ पड़ैया जे ओ देखियौ साउस आइ ससुर काल्हि के जमाना आँय माय बाप कोई नहि आ सास ससुर भरि घर छै किया ने ये जानै छियै ई मौगी अहिना जेना अहिना बेटा के तऽ की कहै छै पैदा नहि होना चाही धरती पर बेटा नीके बेटा नहि तऽ पुतहु तऽ कतऽ बेटा सँ तऽ नीक? परदेश में ई मौगी के देखियौ अपना लए नहि झखै छै जे ने दियादनी यऽ ने बादनी यऽ कोइ नहि यऽ आ घर दुआर जे छै से झोपड़ी के यऽ आ से हम बना लौ आ अपन जे भोजा के नहि तऽ अखन नहिरा लए मोड़ै छै अच्छा, एना एक सुनू दिना जे छै भंगठी हेतै। अहाँ ठीक ठाक से रहू आ भीन होइ लए कहलहुँ चाहै कि छी आँय कनि अहाँ हमरा अङ्गना आबि कऽ कनि मौके समझा दैतियै जे अखन जे हम माय बापके दै छियै आ बादमे जाकऽ अहाँ पछतेबै अच्छा ठीक छै आ तऽ हम साउस आबै अहाँ छी किया भिन्न होइ छी ओना से आबै छी तऽ हम ओकरा समझा दै छी बेटाके बात अहाँ कानू खिजू ने आराम से रहू बाप रे की कहू माय हम तऽ कहै छियै भीन हेबै कहि कऽ लेकिन कतनो गारि बात दै छियै बुढ़िया तऽ साइडे रहै लए ने चाहै छै कतनो बात कहै छियै कमसँ कम 10 बजे उठबे करै छियै हम आ तबो तलिकमे काम धन्धा सब केना रहै छै दुआरिपर गोबर करसी माल जालके कए कऽ तब आबै छै अङ्गनामे आ अङ्गनामे जे करै छै तबो हम ए गारि करैत नेपाल रहै वाली छियै। हँ ककरा से गप करै छियै केकरासँ करबै ले राखै छियै माय हम अपन नैहरामे करलियै फोन बाप रे आँय? बाप हे ले तऽ राखू राखै ने छियै फोन कनि राखू ने माय पछाड़ी से की करबो। 24 घंटा माय भरि घर यऽ साउस कोई नहि यऽ तऽ माँ लए ने करबै तऽ ककरा लए करबै अहाँ एहन बात किया कहै छियै आबिते आबिते मतलब कि एहन बात नहि कहब तऽ केहन बात कहब भेला कथी से नहि एगो बात कहै छी माय बाप तऽ पैदा करि कऽ पोसि पालि कऽ बड़का करि कऽ दोसर घरमे बिहा दै छै तऽ बिहा दै छै तऽ साउस अहाँके माय नहि भेल तऽ हम कथी करै छियै साउसके माय नहि मानै छै तऽ अहाँ एलियै तऽ हमरा नहि मतलब अहाँके अङ्गनामे अयलहुँ या गिरथाइन नहि बनेलए देखियौ हमरो आरके साउस छै हमरा आरके तऽ तीन चारि टा दियादनी गोतनी छियै तऽ भिन हेबै तऽ एगो चलतै आ अहाँ जे साउससँ भिन होइ लए चाहै छियै ई कथी छै सास से भिन हेबै कि जरमे रहबै कि कतौ रहबै कि भूखल रहबै दुखल रहबै अहाँके गेलहुँ कहै लए हम गै माय से तऽ नहि गेलू कहै लए लेकिन एना नहि करू बुझलियै नहि बुढ़िया करू? केना करतै ई बूढ़ मे कतऽ हाथ पैर बुढ़िया चलेतै जन तऽ जतऽ मन ततऽ चलेतै बुढ़िया करै छै केना आगि अंगोरा जकाँ गै माय गै माय मतलब बूढ़ भए गेलै तऽ आब दूर भए गेलै दूर भए गेलै से अहाँ एब हमरा समझाबै लए कि हम अपने ओते बुझै समझाबै लए छियै। नहि बेचारी भरि भरि दिना घास भूसा काटि कऽ हँ, भरि लाबैया भरि हम घरमे काम नहि करै छियै घरमे करै छियै अहाँके बाहर कहियो जाय लए देलक यऽ कहिया कि हँ, हमर जेबै, पुतोह नहि हमर जेबै। बेटी छियै हँ। आ से अहाँ ओकर लाज नहि रखै छियै कथी के हमर पुतोह केहन छै हमर साउस अहाँ की बुझा गेलियै हमरा घर के बात ए, नहीं बुझबै हम न जानै छियै अहाँके साउस केहन छै अहाँ एलियै हमरा- एहन साउस अगर दोसर के मिलतियै ने तऽ दिन राति सेवा लए कऽ करतियै जाउ ने अहीं सेवा करब तेल लगा पिछाड़ि देब जाउ लए कऽ अच्छा राजपाट हमरे दऽ देलकै जे हमरा राजपाट लऽ कऽ जेबै तऽ एलियै किया कहै लए किया नहि बतैला आइ काल्हि मारबै अहाँके सीखल दोसर के पुतोह सीखतै दोसर के साउस के गज्जन करतै कथी के हँ? गज्जन करतै? से किया करबै बड़ सुन्दर तऽ बड़ सुन्दर नहि छै तऽ कथी छै सुन्दर छियै देखी ए हम नहि गज्जन करै ये छी मिरचैया वाली ये कथी लागै छै एहन जे छै खरमजादनी गै सब माय, ई कथी के बियाह करलियै जे कथी करलियै गे बाप पर हगनी तोरा जे छै सब बाप के मुंह में गेलो झाड़ा फिरे ओतऽ जे काने लए बैठ कऽ बेचारी हमरा तऽ से कथी ला शरम नहि होइ छै देखै छियै ई पूछो ए, एना आबू पूछो ने कहलक ये ओतऽ काने रहे तब हमही जाइ रहियै तऽ देखलियै काने की करलू अहाँ के काने तऽ यहाँ किया कहलियै भीन अबै पहिले कह। किया कहलियै भीन अबै दूध जेहो लोग सुनै छौ सब तीन लिया थूक हमर दै छै खरा लोग लए कहना हमरा कहै छै नहि कहै छै ककरो अहाँ गजन करबै तऽ ई कानबे ने करतै दुख देबै तऽ कानबे ने हमरा करतै ई पहिले मौगी सब पुछियौ जे हमर ई दियाद छै जे हमरा कहै छै भीन कऽ देबै ई कथी एकरा ए, तऽ पूछै छियै हमर मर्जी और किछो एना करना सुनू ने काकी भीन हेतै ने एतनो टा एकोटा दाना चाउर के कोनो दाना पानी जहिना नहि देब अपना ओकरा दियादनी से केने रहियै तहिना गमै छै जे हमहूँ से किया करबै। ने आइ ने ने नटीन का आइ ना अहिना करना दियादनी चाही सब भेल रहत, तहिना बुझलियै? बुझ हमरा सिखबै हाँ, छै। तऽ अहाँ चुपचाप वएह चलि जाउ करम के छियै वएह लड़की के छियै अहाँ के मुंह में घी शक्कर बड नीक अहाँ सलाह देलहुँ वएह तऽ। जेहो सुनलक हन सेहो सएह कहलकनि दूरा पर गेलियै ले तऽ लेब ने। खेत में किया गेलियै तऽ ने सब सएह जा कहलकै ने, ले ले। बाप अखनी के 10 सुन। गो लोक के बैठात ने तऽ कोई नहि अहाँके सपोर्ट देत बुढ़िया के सपोर्ट देत 50 टा लोक के हाँ जान आइए। बैठेतै अहाँके अक्कर ये ने सब झाड़ि देत एना भेटै ये जनमलवा डाही बाप के कहिया ठेला पर गाड़ी पर लादि कऽ चावल दालि सब बेसी हाथ हमरा लए चमकाबू हम कहि देलहुँ हम एना किया करै बुझलियै कि छी? नहि एना साफ आबू, साफ जकाँ काकी, रहू एना आबू आइ काल्हि के मौगी के अकर एना झरत फुटला लोटा फुतला थालियो नहि देबै ने तब बाप कंसा जे फोन करि कऽ मायके जरना भेज दे मायके चाउर भेज दे मायके धान भेज दे ओ नहि कहै छै सुतले रहब आ बैठले खायब आ बैठ कऽ उठम तऽ ऐठले चलब वएह वएह भाँज हेतै। अहाँ चुप चुपचाप अपना अंगना से चल जाओ। हम अहाँके अंगना नहि जाइ की छी। अहाँके अंगना जाइ छी यऽ? गुरुकुलमे। बुढ़िया के देखी, अंगना एलियै यऽ। वाजिब काकी बात के जे छै अंगना से कोइ की कहि हेबै से सकै छै। काकी के अंगना से हमर हम जे कहलू से करू आ 10 गो लोग के बजा के लाबू ठीक ये काकी तकर बाद एकरा से मुंह नहि लगबू हाँ, बाप जे छै से एकटा सामान हम जनमलबा डाही के की लेबै। एकटा सामान? बाप के कही अयतौ तकर बाद फैसला हेतौ। जान आया कहीं ने भीख मांगा के आगे बिहार में एगो खाय ला थारी ने प्यान पे ला लोटा ने तकरा एते गो गाल हाँ, आँय? हमर घर एते गो गाल भऽ गेलै। आब घर बाप रे बाप जेहो सुनै छै सब जो थूक सुनै देलकै छै। आ ये लालमुनिया केहन अहाँके पुतौ यै ओकरा तऽ बढ़िआँ से थकुचि की कऽ दियौ बढ़िया से बढ़िआँ अहाँके से खेरहा कहना पड़ै छै लोग लोग जाके जगह हम खेरहा के नहि बोलै छियै। तऽ जाउ लोगे दा तोहर माय जे छै से धोछिया करै छौ भोजाइ करै छौ जा लोगे दा जाइ छौ खाय ला। 5 आदमी के जा बोला लोगे लै दा ला जाउ। तकर बाद देखियै जे छै से हम कल्ला पर मसाला पीस कथी के काला मसाला हमरा तकरा मजे तकरा बाप के एगो ने एगो किछु नहि देबो हाँ, किछु बाप नहि वाला देबै। एगो टिन्ही के लोटा देने छौ उएह लऽ कऽ लाम ना धोछिया बेटी हमरा तहिनी से आबै छै अथी।